एखन तक कतऽ रहि गेलखिन से नहि जान। खाना उना सबटा बना देलियै हन, आ ओ अयथिन तहन ने हम देखा देतियै रहए जे खा लेम परसो। तैयार भऽ गेलियै? हाँ तैयार भऽ गेलियै। सब दिन तऽ अहाँ नाश्ता रखल जाय? हाँ नाश्ता राखि लेलियै। अच्छा, आ एतऽ तक अहाँ लए खानो परसि कऽ राखि देलियै हन। कथी लए अहाँ खाना ताना जे छै से अहाँके सब दिन लेट भऽ जाइए? खाना ताना छोड़ि दियौ, हम अपनेसँ बना लेब। आ नहीं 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 नहीं, ई की कहि रहल छियै? पति परमेश्वर होइ छै, अहाँ केना कऽ जे छै से अहाँ अपना हाथसँ खाना केना जे छै बना कऽ खेबै? सुनू ने, हम खाना बना देली हन झट सना, आ परसना परसि कऽ राखि देलहुँ, आ खा कऽ। आओर सुनू ने, थारी ओहिना छोड़ि देबै अहाँ, थारी हटा कऽ नहि धो धा कऽ रखब, नहि तऽ हमरा बड़ सुख नहि। थारी धो लेने हमरा बड़ शरम लागल। अहाँ नौकरी करै छी, अहाँ रुपैआ कमाइ छी, एते दूर जाइ छियै, ओतऽसँ वापस अबै छियै, अहाँ थाकल रहै छी, तऽ हम घरमे छियै तऽ हम सबटा काज करबै ने। सब थकान खतम भऽ जाइ छै जहन हम जाय लगै छियै ड्यूटी, आ तहन जे छै से जाइत कला अहाँके हम प्रणाम कऽ लै छियै। अरे इएह प्रेम जे छै ने, देखियौ अहाँ कहै छलियै हम नौकरी करब, पहिने हम की कहै छलहुँ हँ ना एकदम अहाँके हम नौकरी नहि करऽ देब। हमरा मोनमे डर होइ छल। कथी के होइ छै ने? मरदके डर होइ छै ने, ताहि लऽ कऽ हम अहाँके नौकरी नहि करऽ दै छलहुँ। नौकरी करऽ देलहुँ? हाँ कोइ डर नहि करब हम, तऽ ओ जे छै से नारी छी जे अहाँ पर हम पूरा आश्रित छी, और केओ जे छै गैर मरद के गप करै छी आइ तक हम मुँह नहि देखलियै हन। समझली? नीक सँ जायब। हाँ हे ऑफिस में जे छै ने अपना काज से मतलब राखब, ईमानदारी से काज करब। हाँ हाँ तऽ ठीक छै, हमरा लेट भऽ रहल छै। लोक सब रास्ता में किछु पूछा ना, हाँ तऽ किछो जवाब नहि देबै अपन। हम लोक के हमर मुंह सब देखबो करै छै, लेकिन लोक के एकरा जे छै ने कनि कनि एना कऽ, हाँ एना कऽ कऽ लेब। ठीक छै, हम एनाही कऽ कऽ हम जा रहल छी की? हाँ ठीक छै, जाउ, bye bye, I love you too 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 too. जाउ। बाप रे बाप, जहियासँ हमर कनिया नौकरी करऽ लागल, पहिने कते गरीबी छलैया, खाइ खाइ लए मरै छलहुँ हँ, आ जहियासँ हमर कनिया नौकरी करऽ लागल कोनो चीजके हमरा दिक्कत नहि होइए। महीने महीने जे हइ से 30,000 35,000 रुपैआ भेटै छै, आरामसँ जे मन होइए से खाइ छै। आ कनिया कहै छै ने, आ कनि मने काजे कऽ देबै, हमरे कनिया छै ने, आ कनिएके ने काज करबै। की भेल यौ? कैला जाय कला में टोक देली? देखी तकरा काम छलै ओहि हमरा घर जाइ छलियै के? अहाँ घर नहि, ओ टोला पर काम छलै। बड़की चाची नहि छथिन, हम तऽ एहि टोला चलि एलियै ने। अहाँ एनाहिते मोहि मोहि के तऽ सबके अथी कऽ दै छियै, बुझलियै? कथी मोहि लेलियै? केहन बात अहाँ कुतरिया खेती पर होइ छलै तऽ केहन गेलै बौआ के हमरा 2 कुंटल गेहूँ दऽ दिअ, ई बढ़िया गेहूँ है। हम कहलियै दऽ दै छी। आ की कहलियै कि साँझे में हम अपना बेटा दिया पैसा पठा दै छी। 1 महीना भऽ गेलै, अभी तक पठेलियै? तऽ नहि पठेली तऽ हम कोनो बिसरि गेलियै हन पैसा कि हमरा याद छै से पहिले कहू। गहूम के कते खा लेने होबै आ पैसा बस। केहन बात कहै छी? गहूम खा गेलियै पैसा नहि देलियै, मजबूरी भऽ गेलै ताहि नहि देली, बुझलियै? हमरा सास के मन खराब भऽ गेलै ताहि लऽ कऽ हमरा कहै छलू काका कि नहि दे, एनाहिते ई कहै है, आ हमरा की पता केहन कहै छै? तऽ ककर लऽ कऽ बुरा लेलियै हन? जे अहाँके बुरा लेबै हमर बोलै छी से कहू ने। हमर ई बुरले खाता नहि कहल जा एकरा? बुरले खाता छै नहि छै बुरले खाता, अहाँके दऽ दे पैसा। ककर गाम में बुरा लेलियै यौ जे एहन बात अहाँ बाजै छियै से कहू तऽ पहिले। ककर बुरा ले? हमर बुरे नहि छी कि ककर बुरे नहि छी? कहला से भऽ जायत बुरे नहि छी, अहाँ नहि ककरो से लै छियै से कहू। आ नहि देबै तऽ हम पूरा गेहूं लऽ के चलि आयब, बुझलियै? जे लेने होबे करतै पैसो ले। गहूम आधा खाइयो लेलियै आ गहूम लऽ कऽ चलि आबै छी। किया लै छियै ओहन? के किएक नहि लेब? लेब नहि, आ एना बाजब एना कहब तऽ नहि देब पैसा लऽ कऽ। बाप रे, हुआ कते आदमी छलै? बाप कते आदमी छलै? छलै तऽ रहऽ दियौ ने, कोनो आदमी हमर की कऽ लेतै से कहू पहिले। देब हम, लेबै अहाँ, बुझलियै? तऽ मतलब अहाँके प्रेम से कहबै तऽ देबै, प्रेम से कहबै। झगड़ा करब तऽ नहि देबै? नहि झगड़ा करबै तऽ किया देबै? एखन कोन काम से जाइ छलियै? हमरा जा देतौ ने ओहि काम से। हमर बेटा के एडमिशन है, हमरा 1 सप्ताह के अंदर पैसा दऽ दिअ, वएह कारण हम बेचने रहियै गेहूँ, नहि तऽ हमरा गेहूँ बेचै के कोन जरूरी छै? अगर प्रेम से बाजब सही से रहब तऽ देबै, एना रास्ता पेड़ा टोकब तऽ नहि देब पैसा लऽ कऽ। सब पठाबै छी हम अपना कनिया के, कनिया झगड़ा करत तब अहाँ देबै। कनिया झगड़ा करतै जेना केहन लड़क बाज अहाँके कहै छी। काका छथि? काका के? हम छी। कनिया? हाँ। की बात, पाइ ताइ के जरूरी छ? ना, हमरा नूने रोटी नीक लगैया, खोआ रोटी खाय के शौक नहीं रखै छी हम। नहि नहि, ओ तऽ अपन अपन जे छै से खायके जे श्रद्धा होइ छै। हाँ जी क्या की ना होइ छै। बहुत के मुंह देखल रहे छी खाए ला, बहुत के पछुआरा देखल रहे छी खाए ला, बुझलखिन? पछुआरा? हाँ, जबरदस्ती पछुआरा में खाए लागल। एगो बात कहत, ई गांव में जे वायरस फैलेने छथिन से नीक लगै छै हिनका? आँय, आ हिनका चलते हमरा की जानत होइया कथी के वायरस? आइ 10 दिन 15 दिन से हमर घर वाला हमरा 7 गधा के मारि मारैया आ कहैया की जे आब किछो नहीं जोड़ के देबो तो घंटी कगा के कनिया जका जो कतौ कमो आ ला आ घरो के काज करा बाहरो ड्यूटी करा जो। है त देखा दहक ना अपना घर वाला के, हैं देखा दहक नौकरी क क, बुझल ना? ओ यह एकटा बचल छी कि हिन मौगी के कमाई खाइ छ त हमरो घर वाला मौगी आहा भ जाउ। हां, आ मौगी के कमाई खाउ, घर में ढुकल रहै छ मौगी आ जका निकल। तोहर मर्दाबा है त मौगी हवा, बुला ना मौगी हवा है त हिन त घर में मर्द हम मौगी हवा नहीं छी, हमरा त भगवान सुना ना। ए हम नौकरी करे ला चाहे छलिया, हमरा कनिए नहीं करल देलक, कहलक नहीं अहाँ बैस क खाओ हम नौकरी करब, बुझल? हमरा सन कनिया सन जे छै ना दोसर के कनिया परतर करतै। हां, त की करिहा त घरे हिन मार पीहा। आ मौगी की करतै, साड़ी पहिर के चौक पर जतै बैसा त कुर्सी पर बैठ के चाय पीतै। अपना जका नहीं बुझा, अपना जका नहीं बुझा, पढ़ल लिखल नहीं छ त नौकरी कतऽ से हेतै? औंठा छाप छ, चोरी क क पास केने छ। हमर मौगी नौकरी नहीं करतै, हमर मौगी नौकरी करे छै त सबके करेज फटे छै। अंगना में आयल छियै तै से न त कह दै छियनि। हां, हमर घर वाला मिलतै त हमरा घर वाला के समझा दियथिन, हमरा बहुत मार मारैया, हमरा कहैया कमाय खटाय ला। हां, त हम कहबै कहबै आ कि कनि बढ़िया जकाँ मालिश क दियौ ना तखने नौकरी करत। एहन दिन भोगऽ पड़तौ बुढ़टिया तोरा। हमरा तोरा आँख के पसेना नहीं पाछू माहे निकललौ त हमरा नाम पर कुत्ता कन्हा कुत्ता। हे जाना जाना, कहलकै जे हमर कनिया के परतर करत, हमरा कनिया ते पढ़ल लिखल आ टैलेंटेड त भइयो नहीं सकल है जिंदगी में। दोसर के सिखै है, दोसर के करै है, जे जे कते। ओ मंगला भैया छ। हां कहना। ओ की पूछे छ, देख हमर कनिया जे हा घर में रोज झगड़ा करे, हम मारै छियै, बड मार के मारै छियै। की ओकरा भ गेलै हन, माइंड में घुस गेलै हन कि हमरा नौकरी करबाओ, हमरा से नौकरी धरबाओ, हम कमाएब अहाँ खाओ। अरे उहे बीमारी त हमरा बहू के पटि गेलै। तोरा एनिया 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 धूप लगै है एनिया। उहे बीमारी हमरा बहू के पटि गेलै हन, दिन रात बुझी हमरा परेशान करत रहे है, दिन रात कहत रहे कि हम नौकरी करे जाब, हम नौकरी करे जाब। बड बेर मारली हन, बाल्ट खोल के पूरा पीठी के उधारि देली हन मौगी के। तहु मारे छ ने? हां, अब की करबे, जिद करे त ओकरा मारे पीटे पड़तै ने। एगो बात बताओ, कोनो टेक्निक एहन बताब जे सुधरि जाए? टेक्निक कोन बतेबे रे, ई त बीमारी पटा देने बुढ़वा के जे बहू है बुढ़िया, से बीमारी गांव में पटा देने। हां हां, बेर बेर नाम लेत रहे है। ई बुढ़ारी में जाहे पर्स टांग ले, चश्मा लगा ले, तब जाहे नौकरी करेला, बुढ़ारी में घेउढारी करे, निक लगे है बुढ़िया के। हमरा त दिमाग एगो अपन काम केलखन कि अपना कनिया के नहिरा पठा दै छै 6 महीना ला, बुझला? भूत उतर जेते। आ नहिरो में कहूं कह ले तो नौकरी तब नहिरा में ओकर बाप ने बड़ा करक है, ओकरा नहीं करे देते, बुझल? जे सिया से नहीं सुनले जो बाप से जे तो सुनेला। हम त दिन रात गधा के तरह पीटै छियै, नहीं सुनते त एक दिन देखै छियै देखै छियै मर्डरे क देबै, खत्म क देबै, सबसे बढ़िया रहते, टेंशन नहीं होय। जेबा झूठेला टेंशन देबक। ए त की करबै ओहन मौगी से, की करबै ओहन मौगी से? सीधे तत्ते घर में काम द द। हम इहो दिमाग लगेलियन कि कामे काम देबै, जगह काम से फुर्सते रहते जे ज्यादा माइंड लगेते कि हम काम सेहो भ सके। इएह त जते जल्दी होते तते जल्दी धिया पुता जन्मा ले, जे धिया पुता में लागल रहतो मौगी, भूलल रहतो। बात ठीक है की? हां, नंबर में लगा दही, सबसे निक रहतो। तब त मेहनत करे। दीदी की भेल कनिया? गोर लगै छी। खुश रहू, ठीक छी ना? की ठीक रहू, घर में त हमरा सब दिन रामलीला होइ छै। की भेल, कथी ला रामलीला होइया? ई घंटी बुढ़वा के मौगी नहीं जाइ छी कमाए? हां, ई बुढ़िया। बाप रे बाप, हमर मन चाहे 10 दिन से कहै छी हमरा। हाँ। मार मार ऐसे मारते ये दीदी, कहैया तोह ड्यूटी कर, हम घर में बैस के खाबो। देखियौ त आँ, ई गांव समाज के बिगाड़े नहीं रहल छी। बिगाड़ रहल छै बुढ़वा के, में त से ने बुढ़वा देह में घुन लागि गेल छै। आँ, आ बुढ़िया जाइ छै कमाइ ला, से पहिले कहू ने बुढ़वा देखै घर छै में पाउडर कऽ ले है, हिप्पी बाबरी कटेने है, देखै छियै निकालि लै छै आ जाइ छै की कहै छै नौकरी करे। किछो करै छै से हमरा कोनो मतलब नहीं है। देखा देखी एहन करी कि नीक ज्ञान भेटे, लेकिन देखा देखी एहन एहन करतै कोनो मनसा जे कथी मौगी के कमाए जो तू। देखो देखो कनिया एगो चीज, गाँव घर में नीक चीज करबै से कोई नहीं देखांस करत, बुझलियै? लेकिन खराब चीज जे करतै तऽ ओ सबके घर में प्रचार भऽ जाइ छै, बुझलियै? हुनका कहियौन जे ओ कमाइ छै तऽ कमाइ छै, लेकिन हम नहि जाउ, ओ बूढ़ भऽ गेलै, अहाँ जवान जहान छी, हम रहब घरमे, अहाँ जाउ काम करै लए, बुझलियै? हमरा घर में सब दिन तमाशा होय छै दीदी। हम की करू कहै छै तोहो आब घर के काज कर, जो ड्यूटी कतौ पकड़, हम बैस बैस के खबौ। जा घर काज करबै या बाहर काज, मर्दबा बैस के खेतौ तो मर्दबा भेलै कथी ले से पहिले तऽ किछु नहि बुझै। कनि हमर घर वाला भेट होत तऽ कहबै। हां कहबै, किया ना कहबै। काल्हि देखियौ आइ आइ देख कऽ अहाँके घर वाला कहैया, काल्हि भने हमरो घर वाला कहै, तहु जो कमो समझा हेतै हमरा सबके कमायल से पहिले कहू। इएह बुढ़िया जकाँ हमसब छियै ना जे घरो के खाना बना लै छै कि बुढ़बा बनबै छै के बनबै छै, किया नहि गेलै अपने चमकने फिरे है सौंसे बुढ़बे करै छौ तऽ सब किछु की ओएह ना टांग में तेल लगेतै। ठीक छै हमर घर वाला भेट हो तऽ कहबै दीदी के। हां कहबै, कैला ना कहबै, अहाँ तैला टेंशन नहीं लिअ बुझलियै, उ चीज के समाधान हेतै। केना कहलकै जे घंटी काका छा। हां एक बात बताबा। हां तू हमरा जिए देबा कि नहीं जिए देबा? किया रे हम तोरा जहर the देलियौ। हां जहरो से बड़का वायरस तू the देलक हन बुझला। कथी वायरस the देलियौ रे? ए कथी तोरा हम वायरस the देलियौ? कथी जिया देबा कि नहीं जिया देबा? काकी जे नौकरी करे है हां उ देखाओ से हमर कनिया करे है, कहे आब हमरो करवाओ, हमरो से काम करवाओ। हां त और चिकन बात छै ना, करवा दे नी, करवा दे ना। मतलब तोरा लिए चिकन बात होता बुझल। हां हमरा लिए नहीं चिकन बात होई छौ त घंटी काका लग दौड़ल अबै छै, घंटी काका पाइ द हमरा, भली कर्जा मांग के खेबै बुझल। हां लेकिन घर से कनिया के बाहर नहीं जा देबे, तोरे जता कि मौगी के कमाई खाए। हां हां मौगी के मौगी और कह दे छियै सुनै ने तोहर कनिया हां ओते पढ़ल लिखल हेबो नहीं करतू जते हमर कनिया, आ टैलेंटे पर नौकरी भेट। हमर कनिया इंटर केने बुझल। हां आ हमर कनिया बीए बीए केने छै त तोरा से बेसी पढ़ल लिखल छै। आ एकटा बात नहीं हां करबे ला त हम मैट्रिको रहते त हम नौकरी धरवा सके छलियै बुझल। अच्छा लेकिन एहि विचार में हम छेबे नहीं छियै, ऊंच नीच अगर भेलै त फेर हम त अकेले रह जाब। हैं अकेले रह जेबे कि नहीं? अच्छा आ ना त तोहर कनिया त बूढ़ सूढ़ ओहन नहीं करता। हां नहीं करता, आ कहीं केलक त बुढ़ारी में हैं हैं करत रहिया बुझला कि नहीं? ए कथी ला दिमाग खराब करै छै? दिमाग खराब ए सुन तोहर सोच जे छै ना एतबीटा छौ, कतेटा आ तोहर एतेटा। हां नै हां एतेटा छौ, आ जकर सोच एतेटा होय छै ने तकरा एहि में कीड़ा हमेशा रहै छै। आ तोहर एतेटा है बुझला, आ जब फुटता ना त एतनाइयो नहीं रहता। मौगी के न हे देखक पुरुख नौकरी तू की समझबा? सुन न कहै छौ, पुरुख नौकरी करा या मौगी करा दुनू आदमी के मिल के काज करऽ के चाही। हमरा अपन घर दुआर के काज एम्हर ओम्हर जे छै से करै छी, आ मौगी जे छै से हमर कमाइ छै। अते प्यार से हमरा समझाबऽ ने आर कहि दै छै हमरा अगना दिसन नहीं जइह, कहीं तू जेना हमरा समझला ओकरा कनको डोज the देबा तू त उ त और तांडव करे लगतै। हम त चाहै छियै आ कि हर घर से एकटा नारी जे छै ने नौकरी करे, एकटा नौकरी करे त बाले बच्चा के करबै बुझलक? करेबै। ए जाना हमरा उपदेश दे। जब हम जाइ छियै नौकरी करेला त कते के मनसा के आ कते मौगी के दे छै। सुन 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 फेर भ गेलै। हां सुनू ना एखन टोकरा एखन जरूरी, एखन हमरा लेट भ रहल यै। लेट भ रहल है त कोई बात नहीं है बुझलियै। अहाँ जे बीमारी पटने छै गांव में गंदगी फैलाबै छै जे लाज शर्म नहीं होइया? बुढ़ारी में जाइ छै नौकरी करे ला, घिढारी करे ला। हम बीमारी पड़ल छै कथी के लाज? अहाँ जे जाइ छै नौकरी करे ला, हमर बहू जिद केने है, कलुआ के बहू जिद केने कि हमहूँ मर्दाबा जेबो नौकरी करे ला, तू बैठ के घर में खो। त अहाँ नहीं त मगी चुतिया हम सब नहीं न छियै, मगी अहाँ नहीं छियै अहाँके से नहीं मग चुतिया नहीं छियै त की अहाँ के बहू के दिमागे कते होइया? अहाँ के बहू के त सब दिन में बकरी चरबै ला भेजै छियै, घास खिरै ला छेलै छियै, आ सब दिना रोटी बेलै छै। आ हम जानै छियै घर के खानो बनाबै छियै, अपना से के सबटा जे छै से सेवो सत्कार करै छियै आ नौकरियो करै छियै। त ई सब धंधा छोड़ि दियौ, सैया के कहियो कमाइ ले, आ नहीं त साड़ी पहना दियौ सैया के, बुढ़वा सैया के भत्ता। अहाँ जखन छै एहन बात हमरा सैया के नाम नहीं ल सकै छी। जे हमरा सैया के खिस्सा करतै हम जी पकड़ के काटि लेबै, मर्दाबा हो चाहे मौगी। ई लक्षण छोड़ि दियौ बुझलियै ने? बुढ़ारी में घिढारी करै छै सब कनिया मनिया सब सीखै है। बुढ़ारी अथी एक बेर बोल सकै छै त सतौना पुरखा के उड़ा के गाय साथ अहाँ ने बाजू जे कहि दै की बुझै छियै अहाँ गांव में किया एते बीमारी फैलै छै? हम घर के महिला छियै, हम जे छै से नौकरी करे वाली छियै, केहन केहन के सब परास क दै छियै। ज्यादा लबर लबर नहीं कर सकै, जी पकड़ के काटि ले। ई सब छोड़ दियौ, कनिया मनिया सब देखले देखै है, सिखले सिखै है बुझलियै? सबके दिमाग एकदम अथी भ गेल। हमरा त लगैया कि जे अहाँ के कनिया उड़हर जात, लेकिन हम उड़ै वाली नहीं छी। ए हमरा त लगे अहाँ बुढ़वा के लके उड़हर जाय, कोनो जुआनका के लके। बाप रे बा केहन है कल मौगी ढीठ है कल, समझबे नहीं करे बात के। जे मौगी से के नहीं भेलै केकर भेलै? बेला जी बेशर्मी कह के नौकरी करे। अच्छा लाली भौजी छी? हां बौआ की हाल चाल? ठीके है। ठीक त अहाँ के है, लेकिन हमर नहीं ठीक है ना। की भेल? देखियो अहाँ के भैया जते कमाए है ओहिसँ दुगुना हम कमाइ छियै। आँय, एक बात बताउ, जब अहाँके पतिसँ हम ज्यादा कमाइ छियै तैयो हमर पत्नी झगड़ा करै है, आ अहाँ कहियो झगड़ा करै छियै अपना घरवाला से? आ झगड़ा किया है सेहो बताउ। अरे घंटी काका ने है, ओकर कनिया नौकरी करे है, आ हमर घरवाली कहे है कि हमहूँ नौकरी करब। ये बउआ, अहाँके तऽ घरवाली अहाँके कहियो नौकरी करब। हाँ। हम नौकरी करही नहीं चाहै छी। आ हमरा घरवाला के कोनो कान फूक देलकै सरधुआ के कि की कहै छै कि घंटी काका कनिया केना कमाइ छै, तेना मौगी तोहो जो कमो। नहीं, एहन काम नहीं करब, कहियो घर से बाहर नहीं निकलू, बुझलियै? 10 दिन औरत कहीं कमेल के हन 10-12 दिन से 7 गदैया मार मारैया, बताउ। कि अंगनो घर के काज करे जो ड्यूटी करे। ओकरा ई सिखैयो कि देखियो कलुआ कते कमाए ओते अहाँ कमाओ। अब बताओ, हमरा पैसा के कोई कमी नहीं, हमर घरवाली सब किछ कहलियै। अहाँ के उदाहरण की दिए? कहलियै एकटा रिक्शा वाला केना अपना बाल बच्चा के पोसै छै की? बताउ। हमरा अहाँ के तऽ एकटा दूटा धिया पुता छै, रिक्शा वाला सबके तऽ 4-4 5-5 टा रहै छै, केना पोसै पालै? एहन करू ना, अहाँ कहियो हमरा घर जाओ, बुझलियै? हमरा कनिया से मिलू, ओकरा समझैयो कि एहन नहीं करू, बुझलियै? अहाँके पैसा के कोन कमी है, कलुआ एते कमेबे करे है आ तैयो कहै छियै काम काम काम। तऽ सुनू ने बौआ, हम अहाँके बहू के समझा देब, अहाँ हमरा साँय के समझा देबै की? इहो ठीक रहतै। कतऽ आइ काल्हि भैया रहै? ताश खेलैत रहै छै, बौआ पुता कमाइ कुटै नहि छै। तब की कमेतै? आँय, ठीक छै, भेटत तऽ कहबै। हाँ हाँ। जनमायो आहा में बसै या परनमा मोर सैया यो, आहा में बसैया परनमा, आहा के याद में सैया करै छी हम नौकरी नौकरी, आहा के याद में सजना करै छी हम नौकरी सैया मोर सजन मायो, आहा में बसै या। हो हो, बुझलहुँ बुझलहुँ कि हमरे में अहाँ के प्राण बसैया आ हमर अहाँ में प्राण बसैया, ताहिमे कहऽ वाला कोन बात छै? ताहि सुनू ना। हाँ, बोलू ने। यह प्रेम देख कऽ जे छै ना, गौआ सबके करेजा धक्का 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 करै छै। जहिना अखन दुनू आदमी साथे खेलिए हन, अहाँ हमरा खुएलिए, अहाँ के हम मुँह के खुएलहुँ, तऽ अहिना जे छै से जिंदगी भर प्रेम बनल रहतै। आ दोसर के बात जे कहलियै जे एना हमरा फल्ला कहै छै चिल्ला, केकरो बात पर अहाँ ध्यान नहि रखब। हम कतऽ, हमरा जे कोई कहैया ना, हम ठकले तहन जवाब देलहुँ, मुँह बंद भऽ जाइ छै। हम तऽ ओ खानदानी बेटी छियै। जहिया देख लेतै संगे श्याम बहू के एकै संगे एकै थारी में खाइत, तहिया तऽ बुझियौ जे ओहिठाम बेहोश। हम तऽ ओ खानदानी बेटी छियै जे हम पति के परमेश्वर समझै छियै। अहाँ चिंता नहि करू। हाँ, लेकिन हम जाइ छी, आब लेट भऽ रहल छै। हे, हाँ बोलू ने। शिकायत के मौका नहीं देबै, नहीं, कहियो ने, कहियो ने। काम जे रहे, हाँ, आधा घंटा के काम आधा घंटा से पहिने सलटा दियौ, एकदम से दनदनाइत रहू। अच्छा ठीक छै। हाँ, कहलहुँ की? हाँ बोलू ने। जे वेतन कहिया भेटत? बस भऽ गेलै, आब ज्यादा टाइम कहाँ छै, 4 गो दिन बचलै। हमर विचार की छल की जे एहिमे से किछु पाइ जे छै ने धीरे धीरे सूद पर लगेतौ। अहाँ के हाथ के देखियो, वेतन उठा के हम आनम, हम किछु नहि रखम, सबटा अहाँ हम एहि पैसा के मालिक छियै। अहाँ के जे मन हैत सूद पर लगाओ, हमरा घर में लगाओ, हमरा अहाँ पर एकदम भरोसा अछि आ अहाँ के हमरा पर अछि। ठीक छै, ठीक छै, जाओ। सुनू, जा रहल छी। हाँ सुनू, बोलू ने। हाँ, मुर्गा के मांस नेने आबि। ठीक छै, मुर्गा के कहियो, खांसी के कहियो। जाइ छी, बाय बाय बाय। देखियौ कते हमर कनिया सुन्दर छै, कते विचारवान छै, आ तखन जे छै से लोक सबके करेज फटैत रहै, करेज फटैत रहै छै, अहिना फटैत रहतै, अहिना। ये लाली भौजी, हाँ की कहै छी, हम तऽ बहुत से परेशान छी कन। की भेल? दिन राति बुझियौ हमरा श्यामो में झगड़ा होइत रहै है। कथी लए? अरे बुढ़िया नहीं देखै छियै, घंटी बुढ़वा के बहू जे है, काम करे ला जाइ है, नौकरी करे ला, बुढ़ारी में घिउढारी करे ला। आब हमरो कनिया कहै कि मर्दाबा हमहूँ जेबो कमाइ ला, तू घर में बैठ के खो। आइ बौआ, अहाँ के कनिया कहैया एकटा उकारी घंटी के भर गाँव के डाहा पर लागल छी। ओतबे नहीं, हमर घर वाला कहै छै कि आब हम रहबौ घर में, तू घरों के काज करही आ बाहरों के काज कर, तू ड्यूटी कर जो। कहियौ तऽ हमरा उदाहरण दै छै कि घंटी काका के कनिया के देखै छै बैग टांग के जाइ छै ड्यूटी कर, पाइ कमा के आनै छै। जो दुख तोरा सो दुख मोरा। 15 दिन से हमरा 7 गदैया के माल मारैया बुहक पोता। हमहूँ अपना कनिया के बड मार मारै छियै। बतैयौ तऽ ई सब आदत ठीक है? कतबो समझाबै बुझाबै छी बौआ, मानबे नहि करै छै। कहै छै तू घर के काज कऽ लीहे, चलि जइहे ड्यूटी, कते नीक समय कटि जतौ। रुकू, एना नहि होत, बुझलियै? एना नहि होत। बुढ़वा के घर पर चलू, सब आदमी मिल के तब बुढ़वा के बढ़िया समझावे बुझावे छी आ नहीं होते तब थुरि देबे बढ़िया से बुढ़वा के। ई जे बीमारी पैटा रहले गांव में लड़ाई करते ये बउआ कहते कि लड़ाई कथी करते बुढ़वा सबसे बढ़िया है कहना। बुढ़िया बुढ़िया हमरा भेटल रहे त कहे कि हम करबो जेना मन है तेना करब तोरा कथी जाइयो से कहे बुढ़िया। चल चलती त ठीक रहते ने बुढ़वा के कहती सब आदमी मिल के। अहाँ जाउ ने हम पाछा से अबै छी की। अच्छा ठीक है त यहाँ आयब। ठीक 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 झगड़ा करत त की करबै। बाप गांव घर में आगि लगा देलकी। काका की हिनके खोजै छलियन बुझलखिन। की कोनो चीज के जरूरी छ? हमरा किया जरूरी रहत कोनो चीज के, हमरा अपना भगवान कोनो चीज के कमी देने है। अच्छा अच्छा लेकिन और बढ़िया बात और बढ़िया बात। लेकिन ई कहत हाँ। जे ई जे घर में रहे छथिन आ काकी के नौकरी करे ला भेजलखिन से ई बुढ़ारी में यह काम सब करे छथिन से कहत पहले यह देख के ललिया के घर वाला कहै छै जे तहूँ जो नौकरी करे ला से पहले कहत आ काल्हि होने हमरो कहते जे अहूँ जाओ नौकरी करे ला आ हम घर में बैस कर रहबै ई नीक लागतै हिनका से? नहीं नहीं त तो बैस क यदि भरि भरि थारी खेबहक है त मरद के खराब लगबे करतै ना। किया लगतै मरद के? मरद के खराब लगबे करतै ना। किया लगतै मरद? तू मर्दबा जे कमा क अनतै तैसँ जे छै स्नो पाउडर गहना जेवर हाँ छहर महर करबा त मरद के खराब लगबे करतै ना। मरद मरद जे बियाह के अनलकै सएह भरोसे जे मौगी की कहै छै कमा के देतै आ मर्दबा घर में नहीं नहीं आ जँ मौगी के इच्छा हेतै नौकरी करऽ के त ओकरा इच्छा के दाबि दियौ दाबि दियौ। दाबि किया? हमरा एकटा चीज मर्द नहीं छथिन एकर मतलब बुझलखिन। ए ऊपर से लऽ कऽ नीचा तक मरद छियै बुझलह। चूड़ी पेन लो त घर में बैसो काकी जे साड़ी पहिनै छै से ई पेनहत लिपस्टिक लगाबो। आइ हमरा से लोक के जरूरी पड़ै छै ना त 2 पाई के जरूरी होइ छै त हमरे दरबार अपना काका कनी 10 टका दह दै छियै सबके मदद करै छियै। मौगी के गुलाम यहाँ बनै छथिन बुझलखिन त 10 टका किया नै देथिन आ जे मर्द रहतै से मौगी के लाइत के राखतै बुझलखिन। पति पत्नी के बीच गुलाम हेबाक चाही। तोरा में ओ चीज नहीं छ, तोरा में ओ चीज नहीं छ। हां नहीं छ त घर वाला गुलाम नहीं छ। किया रहत घर वाला गुलाम? के जे उपदेश दै के बहु छी मर्दावा के बहु छी मौगा के बहु नहीं छी। घर के सबके परेशान करै छथिन बीमारी पटेने फिरै छथिन सबके। कुछ करा राख एना ना का ढकी में धा दिया ढकी में धा दिया के मर्दावा के ना कुटिया भाग जात बुढ़वा संगे भाग जइया तो भाग जइया तो। हां हमर हमर मौगी के कनी उमर छै तोरा त नहीं छौ जवान छै भाग जइया। हम किया भागब तोर बहु भागतो बुढ़िया छौ बूढ़ो। काका हेलो काका अयो कनी देखियौ ना अहाँ काका फोन करियौ ना कनी अपना नंबर से फोन कर के देखियौ ना हमरा त बड़ा चिंता भ रहल अछि। कनी कनी देखियौ की भेला काका हो केकरा फोन धराबै छ? रे बौआ तोरा लग मोबाइल छौ? हां है कर कने हमरा कनिया के नंबर पर फोन क के देखी त। नंबर बोल नंबर डायल कर। भिनसरे त जाइ छला हम देखलियै छलकन। रे 2 घंटा से फोन कर रहल छियै नहीं उठबै छै। स्विच ऑफ बताबै है। स्विच ऑफ बतबै छै? हां नंबर बंद बता रहल है। नंबर में त हमरो स्विच ऑफ आबि रहल छै। बाप रे बाप गेला गेला बुझाई अब हाथ से बेहाथ भेला। आप चिंता कथी करै छ? ए कथी अशुभ बात बजै छ रे? अशुभ बात बजै छियै। कथी अशुभ बात बजै छ? अशुभ बात बजै छियै। गेला गेला कोनो छोरा मर्दावा के लके। हे मुंह सम्हारि के बात कर। हमर कनिया एहन काज नहीं कर सकैया। त कैला ने फोन लगै है? हैं भ सकै छै कि मोबाइल खराब भ गेल हेतै। मोबाइल खराब नहीं होय है तुरंते बुझलह। हैं ओकर त पहिले 4 लक्षण हमरा खराब लगै छलै। एते जे मेकअप लगा के जाइ छलै बुढ़ारी में लिपस्टिक पाउडर क के तभिए हमरा लगै छलै कि बुढ़िया कतौ ने कतौ भगतै आ से भेला ने भेला ने। हमरा बड़ भरोसा अछि हमरा अपना कनिया पर। जाहि काल में जे छै से एते नाचि कऽ गाबि कऽ हमरा संगे जे छै से दिलासा देलक मौस लऽ कऽ कहने छलियै अबै लए। हम घर में इंतजार कर रहल छलियै। आब कानि के कोन फायदा जब चिड़िया चुभ गई खेत जब चिड़िया उड़ गेल अपन पिंजरा से तब कानि के कोनो फायदा नहीं है। अब की करिए बौआ कनी कतौ से पैक कानि हम कतौ जेबै ताक आब कतौ भागलै त कोन देश भागलै कोन गांव भागलै कोन जिला भागलै हम की जान गेलियै। की करिए बौआ की करिए? की करबा ओकर फोटो लगा के अथी पोस्टर पर चिपका दहा नहीं तो थाना में कंप्लेन the दहा लापता लिख दी है एकरा थाना में। हाँ वो खोजता है। खोजता किया नहीं? हमरा नहीं बुझा कि आप लौट के एता। चल हमरा संगे चल। चला ना चला ना हमरा संगे चल। लेकिन बुआ अखन जे छै से किछु दिन बात के चर्चा नहि करी। हम केला कहबै, हम तऽ मौगी के जाके कहबै कि देखी बे तू कहै छली हमरो बहू कहै छै नौकरी करब। तो मु अपना मौगियो के नहीं कहिए रे बाबा। अच्छा ठीक है, चल ना जल्दी चल ना थाना पर कंप्लेन लिखाबै छी। चल।